से चारों दिश ही आबे। देखलकै my गेरुआ रंगल बस केचुआ रंग के मुरेठा ललका कुर्ता गला में मला तेरा ताक के जनऊ कंधा पर पितरिया कमंडल बगल में ललका झोरा लीलार में तीन धारी तिलक अनमन बुझाबैया भगवान छियै भगवान छियै। ज्योति बाबा की माँ दरवाजा पर गेले बाबा किया हाथ दे छो की बात छियै की बात छियै कोने माथे लहैया की रास्ता भुला गेली अपने की भूखल छियै की पियासल छियै की बस्तर के कमी यहाँ के भए गेल की गमछी नैया। किया यहाँ ज्योति ज्योति पुकार करे छियै बाबा से बात कह के सुनाबियो। धर्मराज बाबा कहलखिन माता राम सुनलिए बड़ा दानी छै ज्योति बाबू पूरे दानी छै पूरा धर्मात्मा छै। माता हुनकरे हाथ से अंजल करे ले लिए पोपी में ज्योति बाबू के हाथ से हमरा अंजल लिखैया है एक बेर भेंट करा न दियो भेंट करा दियो। ज्योति बाबा के माँ कल के बाबा अपने थोड़बे देर बिलम जाइयो हम देखै छियै। अंगना धर्मासार पर जाक बैस रहलै माँ रंभावती। एहो बेटा ज्योति पंजिया बेटा एहो बेटा ए तोर नाम ला के पुकार क्या रहला ये जोड़ा संत रूपी भगवान। एक बेर भेंट मुलाकात क्या लो क्या लो चल जेता तोरा द्वार से चल जेता तोरा द्वार से। ज्योति बाबा कियन गेले जे धर्मराज बाबा छियै विराज राज की ओर से भगवान के दरबार में जा शानदार 21 रुपया दानी है। मानदानी दाता की जय हो, दाता के पूजनीय माता पिता की जय हो। ज्योति महाराज के ज्योति महाराज के जे भगवान कह के गेले हैं ज्योति बाबा भूल गेले वे बात। सही में माँ जे कल के एक बेर भेंट क्याला द्वार से चल जेता साधु संत भिखारी बाबा। ज्योति बाबा कल के माँ तोरा कह दिलियो ने जे 12 बरस 4 बार बन खा के दूब के रस घोट के मरीच खोट पारन क्या के हम 12 बरस में करण घर चौपायर बनेलिए। आज ठाकुर जी के लिए मंदिर बनेलिए ठाकुर जी जो हमरा गोहबर में दर्शन देते त केकरो भेंट करबै, ककरो मुलाकात करबै, नहीं तो गोहबर में खटबास ले लेबै। जो कहे बेटा घर में नहीं छे नहीं छे। धर्मराज बाबा कल के ज्योति पंजार के शब्द के अपने सुनियो महावीर जी। हाँ सुनियो। अहाँ गवा रहबै। पनियार से कहे छे जे धर्मराजे बाबा ठक लेलकै, लेकिन हम ककरो नहीं ठकलिए। सब अपने लोग डोन लगबै छै। धर्मराज बाबा कलकिन महावीर जी हम ककरो नहीं ठकलिए, सब अपने ठकाबै छै जी। आ अहाँ गवा रहबै ज्योति के हम गला में माला देलिए है जे झूठ नहीं बोली हो, जीव का दुख नहीं दिहो, भला है तो करिहो, ककरो बुराई नहीं करिहो। भूखल के याम, प्यासल के पानी, निवस्त्री का बस्ता, दुर्बल के बिरना के राखिहो राखिहो, या असली कर्म छिए। ज्योति ज्योति भूल गेले हो अंजनी के लाल। ज्योति बाबा के माए लेकल के बाबा बाबा भूख लागल तो भोजनो करा देबो, करा देबो, रोटी सब्जी बनल छै। प्यास लागतो हाँ तो पानियो पिला देबो। अगर बस्तर के कमी है तो बस्तरो तोरा पिन्हा देबो, पिन्हा देबो लभका नहीं। आ जो रास्ता भटक गेल हवा तो रास्ता तोरा बता देबो, सीधे जेते धारे का। बाबू ज्योति जो ज्योति ज्योति आवाज लगाबैया। धर्मराय बाबा कल के माता हाँ एकादशी व्रत शुरू के लिए द्वादशी तिरोदशी चतुर्दशी हेरवा से ला के आयल छियै, 7 दिन उपास छियै। अगाड़ी में जितिया छेबे।